नमस्कार। आइ हम सुना रहल छी स्वर्गीय हरिमोहन झा जी के लिखल प्रणम्य देवता उपन्यास में से एकटा कहानी साझी आश्रम। सुनल जाओ अपने लोकनि। बरतुहारीक प्रसंग मे बहुतो तरहक अनुभव लोक के प्राप्त भऽ जाइ छै। एकठाम हमरो तेहन भयंकर सत्कार भेल जे स्मरण कऽ एखन धरि सिहरि उठैत अछि। घटकराज सोनमणि चौधरी कहलनि, अमुक गाममे एकटा बड्ड सुन्दर कथा हमरा नजरिमे अबैत अछि। ओ उच्च वंशक छथि, प्रायशः पंजीबद्धेमे सरोकार करैत छथि। घरो बेस सुखितगर, चास-बास, हर-बड़द कथूक कमी नहि। 80 बीघाक चकला तँ घरे लग छनि। बढ़ियाँ लाखड़ा जमीन, 5 बीघा कलम, कोल्हुआरो चलै छनि। अपना पोखरिमे मछहर होइत छनि। गुजराती महींस रखने छथि। बुझू जे कन्याकेँ दूध, दही, माछ कथूक कमी नहि रहतै। समाङो सब अपूर्व संस्कारी। ओहि घरमे कथा भऽ जाय तँ कन्याक भाग्य बुझू। हमरा दूरक सम्बन्धमे मसियौत हेताह, तेँ ई कथा पटि जाय से सम्भव। घटकराज महोदय हुनक सुन्दर गृहस्थीक तेहन आकर्षक वर्णन कयलनि जे हमरा हुनका संग लऽ ओहि गाम जाय पड़ल। नीक दिन ताकि घटकराजक संग ओहिठामक हेतु प्रस्थान कयलहुँ। 3-4 कोस तँ एक्का पर गेलहुँ, तदुपरान्त तेहन विकट रास्ता भेटल जे एकमान जवाब दऽ देलक। घटकराज कहलनि, आब एहिठामसँ लगातार थाल-कीच भेटैत जायत। अगत्या ओहिठामसँ पैदल जाय पड़ल। करीब 1.5 घंटाक उपरान्त गामक सीमान पर पहुँचलहुँ। परन्तु यात्रा नीक छल, किएक तँ सीमाने पर घरबैयासँ भेट भऽ गेल। वृद्ध भगीरथ झा घटकराजकेँ चीन्हि भरि पाँज कऽ लेलथिन। कहलथिन, अहो भाग, आइ एतेक दिन पर दर्शन भेल। कहू, कोना-कोना मोन पड़ल? घटकराज हमर परिचय दैत कहलथिन, ई एकटा बालक जोहैत छथि। वृद्ध महोदय कानसँ किछु उच्च सुनैत रहथि। पुछलथिन, की? मालदह आम जोहैत छथि? ओ कलम तँ खटिकक हाथे बिका गेलै। आब बिज्जूक गाछी रहि गेल छै। से जँ बथुआ आम लेबक होनि तँ। घटकराज जोरसँ सुना-सुना कऽ कहऽ लगलथिन, ई बरतुहार भऽ कऽ आयल छथि। ई सुनिते वृद्ध महोदयक मुद्रा बदलि गेल। ओ बजलाह, आहा, तखन चलौथ घर पर। हमरा घरमे आओर सब समानक तँ विवाह-दान भेल छनि। केवल एकटा भातिज वेंकटेश्वर बाबू कुमार छथि। मोछक पम्ह चललनि अछि। लघु कौमुदी पढ़ैत छथि। बालकक पिता स्वर्गीय छथिन। यदि हुनका मायक विचार भऽ जेतनि तँ बालक भेटि सकत। हम घटकराजकेँ कहलियनि, पुछियौन तँ आश्रम सम्मिलित छनि कि भिन्न-भिन्न? घटकराज चिचिया कऽ पुछलनि, सभ गोटे साझी छी कि फराक-फराक? वृद्ध सज्जन चलैत-चलैत अपन परिवारक सांगोपांग परिचय देबऽ लगलाह। हमरा लोकनि सभ गोटे साझी छी। खूब पैघ आश्रम अछि। हमर स्त्री हथौड़ीक थिकी। तनिकासँ 2 गो बालक, 3 कन्या। एक पुतोहु काँटीक, दोसरा चौटाक। कन्यामे एकटाक सोहास भेल छनि, 2 कुमारिये छथि। हमर एकटा विधवा बहिन सेहो आश्रमेमे रहैत छथि। तनिका एक बालक, तनिक स्त्री वीरपुरक छथिन आ एक कन्या जनिक विवाह बरहट्ठा छनि। हमर जेठ भाइ छलाह, तनिक स्त्री बनकटहीक थिकथिन। हुनका 2 कन्या, 3 बालक। ताहिमे एक बालकक विवाह ढरिया, दोसरक भटसिम्मरि, तेसर बालक कुमार छथिन, जनिका प्रति अहाँ लोकनि चलि रहल छी। पुनः वृद्ध महोदय जनसंख्याक गर्व करैत बजलाह, हमरा आश्रममे लोकक कमी नहि। भगवतीक कृपासँ सभ पुतोहुके शाखा संतति छनि आओर साले-साल वृद्धियो भेल जा रहल छनि। एखन हमरा घरमे 27 गोटाक भानस दिन आ 27 गोटाक भानस राति होइत अछि। दुनू साँझमे 4.5 पसेरी चाउर लगैत अछि। तकर नोन, तेल, तरकारी, दालि, तरकारी, बुझू जे एक भोजक आयोजन नित्य। स्त्रीगण अनरोखेसँ जँ सुरसार करय लगैत छथि से खाइत पिबैत बेर डूबि जाइत छनि आओर साँझेसँ जे उद्योगमे लगैत छथि से बेरा-बेरी सभकेँ खुआबैत पियाबैत भिनसरबी राति भऽ जाइत छनि। नित्य इएह क्रम चलैत अछि। एवं प्रकारे वृद्ध महोदय भरि बाट अपन पारिवारिक विशालताक जमौरा करैत रहलाह। थोड़ेक कालक उपरान्त एक बड़का टा दलान दृष्टिगोचर भेल। 40 हाथसँ कम नहि। पुरान झाँझनक टाट, माटिसँ लेबल, ठाम-ठाम भऽ रहल ऊँच-नीच बाँसक खम्हा पर पुरान बेमरती चार, छिन्न-भिन्न कोरो-बातीसँ जरकल, सड़ल खऽर माथ पर खसबाक हेतु मुँह बौने, पहिलुक चालिसहत्था लरबर पाग जकाँ प्राचीनताक मर्यादा निमाहैत। दलानक अधिकांश भाग खुट्टी, कुट्टी, घास, गोबर आ गोंतसँ बथान रूपमे परिणत छल। ताहि परक गर्दा झोल झाड़ि घरबैया बजलाह, अपने लोकनि एक क्षण बिलमल जाउ, हम ओछाओन नेने अबै छी। तावत आङनसँ धुआँधार झगड़ाक शब्द बहराय लागल। हे, बड़ शौख। चौटावाली बैसल रहत आ ढरियावाली सभटा काज करत। बनकटहीवाली की बजली, ऐं, रातियो हमही भानस करी आ दिनोमे हमही भानस करी? से नहि हेतनि। हथौड़ीवाली कहाँ गेली? भटसिमरिवालीके माथ दुखाइ छनि तऽ हमरो माथ दुखाइ अछि। तखन जे ढरियावाली खटै छथि, एकसरिये कुटलनि अछि, आब भानसो तऽ वएह करत। जकरा भूख होइ से आँचो पजारो गऽ। हम ने खायब ने ककरो खाय देबै। देखै छी आइ कोना भानस होइत अछि। इत्यादि इत्यादि। वृद्ध महाशय के ई सब सुनबा मे नहि अयलनि। ओ बजलाह, धन्य भाग जे आइ अपने लोकनिक चरण एहिठाम पहुँचल। एखन नोकर चाकर सब हरवाही मे गेल अछि। समाङो सब। केओ कलम गेल छथि, केओ खेत पर। कोनो नेना भुटका नहि अछि जे अपने लोकनिक सेवा करय। बेस तऽ आज्ञा देल जाओ, हम तुरन्त आङन सँ भेने अबै छी। गृहस्वामीक भीतर जैते आङनमे पुनः कलह उठि गेल। वृद्ध महाशय नहु-नहु किछु कहलथिन से त हमरा लोकनिकेँ नहि सुनना गेल, किन्तु चण्डी स्वरूपा गृहस्वामिनीक प्रचण्ड स्वर जे टाटक अन्तरालकेँ फाड़ि हमरा लोकनिक कर्णकुहरकेँ बिदारय लागल ताहिसँ असल बुझबामे भाङठ नहि रहल। कहाँ रसे कहाँ बसे, खेबाक बेर मसियौत भाय? मसियौत पिसियौत हम नहि जानी। बजा लेलियैक अछि तऽ अपन खुअबियौ गऽ। हमरा बुते भानस कयल पार नहि लागत। गृहस्वामी अनुनयक स्वरमे कहय लगलथिन, एहि एतेक जोरसँ नहि बाजू, बड़ दुआर अछि, सुनत तऽ की कहत? एहि पर गृहस्वामिनी आओर जोर-जोरसँ चिकरि कऽ बजली, सुनि कऽ हमर की करत? अहाँके उपाय नहि छल तऽ नेने किएक एलियैक? घरमे खर्च नहि, बाहर ढेकार। नाक कटायल तऽ हमरा अहाँके, हमर की? गृहस्वामी पुनः विनम्र भावसँ बुझबैत कहलथिन, एहि एके पहर रहि कऽ चलि जायत। बंगटके देखऽ अयलक अछि। लौ, एक लोटा पानि दिअ। खराम कतऽ छै? सतरंजी बाहर करू। गृहस्वामिनी आओर अधिक उत्तेजित भऽ उत्तर देलथिन, बंगट पर आयल छै तऽ बंगटक माय पाएर धोअबथुन गऽ। हम कोन दही दौरा पर नाचू? धिया-पुता ककरो, घिढारी करय मंगरो। बस, हमर सतरंजी रहऽ दिअ। आब रंग-बिरंगक स्वर भीतरसँ बहराय लागल। जेना केओ मधुमाछीक छाता छूबि देने हो, तहिना सम्पूर्ण आङनमे भन्न-भन्न होमय लागि गेल। के की बजैत अछि से तँ नहि बुझना गेल, किन्तु निम्नोक्त शब्द स्पष्ट सुनबामे आयल, कनियाँ काकीकेँ नवका सतरंजी छनि। बड़ शौक। हम अपना बिछाओनकेँ सतरंजी देबनि। हौ बाबू, हथौड़ीवालीकेँ कम्बल जुनि छेबहुन, देखथुन तँ हाथ तोड़ि देथुन। हे दाइ, हमरा लोटा जुनि उठबिहऽ जा, हम अछिंजल रखने छी। हँ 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 हँ, ओ खराम मझिला बौआके छनि। कोढ़िया कहाँसँ आबि कऽ सभके दुख देलक। खेबाक बेर दूटा गजाधर सन-सन पहुँचि गेल। थोड़े कालक उपरान्त गृहपति संकुचित भेल एकटा कम्बल तथा एक लोटा पानि नेने पहुँचलाह। कम्बल ओछबैत बजलाह, तावत अपने लोकनि पैर धोल जाओ, हम दू गिलास शरबत बनाबय नेने अबै छी। ई कहि बिना उत्तरक प्रतीक्षा कयने ओ झटकि कऽ दुरुखामे प्रविष्ट भऽ गेलाह। आब आङनमे पुनः रणभेरी बाजि उठल। एक गोटा बजलीह, जँ आबिए गेलैक तऽ ई घिनौले होइ। एहि घरमे सभक धिया-पुता दिन भरि चीनी भकसैत रहै छै। एखन केओ बाहर करत? दोसर कंठसँ बहिर्भूत भेल, हँ, हम तऽ पेटीमे ताला बन्द कऽ रखने छी चीनी। नहि बाहर करब। केओ की करत? तेसर बजली, हम तऽ 6 माससँ जँ चीनी मुँहमे देने होइ तऽ बूढ़ाके कोर करेजी खेने होइ। भगीरथ झा खखनिया करैत बजलाह, कनेक चौटावाली कनियाँके अपन दुरागमनक पोथी झाड़ि कऽ देखऽ कहियौन। आध घंटाक बाद भगीरथ झा एक चीनीक पुड़िया नेने बहरेलाह। करीब एक कनमा चीनी कागजमे सटि कऽ एकाकार भऽ गेल छलैक जाहिमे गोर बीसेक चुट्टीक टाङ देखबामे आयल। हम चीनी देखि सिहरि उठलहुँ, किन्तु कयल की जाय? भगीरथ झा पुनः आङन गेलाह। आब घोल पड़ल। दैव रे देव, पानि एको चूरू छै ने, कोन बाटे भरि कऽ लबियौ? बरतोहरवा सोझेमे बैसल छै। ए, के चिन्हतौ? मरौत काढ़ि कऽ लऽ आबह। नहि हे, कोढ़िया टुकुर टुकुर तकै छै। किछु कालक अनन्तर भागीरथ झा एक लोटा और एक पितरिया गिलास नेने बहरेला जे संदूक मे धयल धयल बिझा गेल छलैक। लोटा मे चीनी वला कागज घोरि मैलका अंगपोछा लऽ कऽ छानय लगलाह। हम सर्दीक बहाना कऽ बाँचि गेलहुँ। फलस्वरूप घटकराज के घटक घटट कऽ ओ विषक प्याला पीबि जाय पड़लनि। गृहपति आङनमे किछु आदेश दऽ स्नान करय हेतु पोखरि गेलाह। एम्हर हमरा लोकनिकेँ श्रव्य काव्यक आनन्द भेटऽ लागल। केओ फुसुर-फुसुर नेनाकेँ कानमे कहलथिन, देखही गऽ तऽ, किछु सनेसो लायल छै कि खालिये हाथ डोलबैत आयल छौ? नेना बाजल, जँ मधुर लायल हैत तखन हम पंखो होंकि देबै। स्त्री कहलथिन, लायल रहितौ तऽ पठबितौ नहि? अच्छा जो देखही गऽ तऽ, केहन मोटरी छै। बस एक 10-12 बरखक बालक दौड़ल-दौड़ल आबि कऽ हमरा लोकनिक आगाँमे ठाढ़ भऽ गेल। आब की कयल जाओ? हम मनी बैगसँ एक टाका बाहर कऽ सोनमणि चौधरीकेँ देलियनि। घटकराज ओ रुपैआ बालकक हाथमे दैत कहलथिन, जाउ, एकर मधुर कीनि कऽ खायब। रुपैआ पबैत आङन दिस भागल। पुनः भीतरसँ स्त्री कंठ सुनबामे आयल, की रे, किछु देबो केलकौ कि नहि? हमरा लोकनि टाटमे कान अड़ा देलहुँ जे की जवाब दैत अछि। किन्तु बालको छल एक नम्बरक पाजी, कहलकै, किछु नहि देलक। हमरा लोकनि जी मसोसि कऽ रहि गेलहुँ। पुनः स्त्री कंठ बहिर्गत भेल, आब कोहरिये खा लिहथि, दही अमोट। मखानक पात लऽ कऽ मुँह पोछि देबनि। घटकराज भयभीत भऽ हमर मुँह ताकय लगलाह। हम कहलियनि, करब यद् भाव्यं तद् भविष्यति। आब ककरो घबरायल शब्द सुनि पड़ल, दैव रे देव, बंगट महींस लऽ कऽ पानि पियाबऽ गेलैक अछि। आब चल अबैत हेतैक। बरतुआ दलानेमे बैसल छियै। आब कोन उपाय हेतैक? कोनो गोटा दौड़ि कऽ कह जा। कहि दिहऽ गऽ जे पछुआर बाटे आबए। बुचुन, अहीं दौड़ि जाउ, बाउ ने। ताबत देखै छी एक 16 बरखक छौड़ा महींस पर चढ़ल गीत गबैत आबि रहल अछि। पुनः हमरा लोकनिकेँ देख ठिठकि गेल। पुछलक, कहाँ रहै छी? पुनः हमरा सभकेँ अभ्यागत बुझि बाजल, जाउ, आगू डेरा दिअ गऽ, घरबैया नहि छथि। तदन्तर महींसकेँ खुट्टामे बान्हि आङन गेल। आब आङनमे दोसरे ताल उठल। मोसम्मति बंगट पर ललकैत कहलथिन, रे कोढ़िया, तों सब साहेब केलें, इएह बेर महींस चराबऽ छलौ। दरवाजा पर बरतुहार बैसल छौ, आ तेल कोर लगा दै छियौक। सोनक यंत्र पहिर ले। ताबत बुढ़ाक कोनो दोसर समांग गाछीसँ एक जलखरी काँच पाकल आम नेने आङनमे गेलथिन। थोड़बे कालमे मचल कोलाहल। टुनमाकेँ पाकल आम भेटलैक, गुनमाकेँ काँचे छैक। भोलबाक आम बंगट छीनि लेलथिन। हौ बाबू, ओकर आम दऽ दहक। हाँ हाँ हाँ, पछरा पुछरी जुनि करऽ। वाह, ई की सोधरि! ओकरा केहन ने हेतैक, टूगर छैक तेँ। जा, बिलटीके जा। बिलटीके कना देलथिन। आब आङनमे नेनाक भोकारब प्रारम्भ भेल। प्रायः कोनो दियादिनी अपना नेनाके हाथसँ आम छीनि कऽ फेकि देलथिन और लगलथिन ओकरा डेंगाबय। ई देखि दोसरो दियादिनी अपना बेटाकेँ डाँटि कऽ कहलथिन, तोँ आम फेक रे कोढ़िया! किन्तु बालक रोहनिया आमक लोभ संवरण नहि कऽ सकल, आम नेने पड़ायल। तदुपरान्त वाग्युद्ध होइत होइत मुसल युद्ध प्रारम्भ भऽ गेल। कुशल एतबे जे हमरा लोकनि निशाना क बाहर रही। तथापि मुसरक साम एक बेर टाट फाड़ि कऽ कनेक बहराइए गेल। हम घटकराजसँ कहलिऐन्ह, आब पूर्णाहुति भऽ गेल। चलू, जान बाँचत त फेर दोसरा खेप आबि कऽ सत्कार करबा लेब। तावत एक दोसरे काण्ड उठल। ओ बालक जे पड़ायल से ओकरा डाँड़सँ रुपैआ खसि पड़लैक। से रुपैआ कोनो दियादिनीक बेटा लूझि लेलकैक। एहि पर जे तुमुल युद्ध मचल तकर ठेकान नहि। एक जनी तीव्र स्वरे पुछलथिन, ई रुपैआ तोँ हमरा हाथमे किएक नहि देलें? आब तोरा बान्हि कऽ पिटियौ? बालक बाजल, ई तऽ हमरा मधुर खाय लेल देलक अछि। दोसर जनी बोल मारलथिन, आन नेनाके मधुर खेबाक मुँह छै जे हिस्सा भेटतैक? उम्हरसँ तेसर जनी कहलथिन, हे दाइ, ओ पाहुन खास हमर अछि, बंगट पर अयलनि अछि, एहिमे किनको हिस्सा रति नहि हेतनि। लाबो, रुपैआ हमर भेल। तावत भगीरथ झा स्नान केने आङन पहुँचलाह। स्त्रीगणकेँ पुछलथिन, की पाहुनक भोजन तैयार छनि? ई सुनैत चारू कातसँ सभ केओ बूढ़ाकेँ लुलुआबय लगलनि। एक जने कहलथिन, घर भुजी भाङ, बूढ़ा चलायल चूड़ा। बड्ड नौरी नफर ने रखने छथि जे घरमे चूड़ा कुटि कऽ रखने रहतनि। बजैत लाजो नहि होइ छनि। दोसर जनी कहलथिन, कुटि पिसाबथि जीरा आ मार पसाबथि हीरा। तरबा रगड़ल रगड़ऽ लेल होइ छनि हथौड़ी बालीके आ हुकुम चलाबै बेर बनकटही बाली पर। ताबत तेसर बजली, चूड़ा तऽ हमही एक पसेरी कुटने रही से सभक पेटमे चलि गेलैक। एखन के कियो गाल लागऽ देत? खाय काल सभ कियो, कुटै काल कियो नहि। भगीरथ झा मृदुल स्वरे एक जनीकेँ पुछलथिन, की घरमे थोड़बो दही हैत? एखन प्रतिष्ठाक बात अछि। ई प्रश्न पूछब छल कि तरातर अपन कपार पीटय लगली। ई बूढ़ा हमरा दूर करैत छथि। हम ढूंढी कि चोरनी जे अपना लेल दही जोगा कऽ राखब? अपने बूढ़ाके 1 लाख पूत 1.25 लाख नाति छनि। सब छाल्हिए खेनहार। एक मिसिया दाढ़ी तऽ घरमे बाँचे नहि पबैत छनि, ताहि पर दहीके खोज करैत छथि। ई कहि ओ करुणा रागमे घेओना पसारलनि। गृहपति क्षुब्ध भऽ कहलथिन, अच्छा हम हाथ जोड़ै छी, अहाँ लोकनि चुप रहू, हम कहुना खुआ देबैक। भगीरथ झा ककरोसँ अमोटक पुछारी करय गेलाह। उत्तर भेटलनि, एक धरिका चौटा गेलैक, एक धरिका सोहाँस गेलैक, आब एक धरिका बचलैक से बरहट्टा जेतै। एहिमे पाहुन कि पाहुनक बापोके नहि भऽ सकैत छनि। किछु कालक बाद आङनमे चूड़ा कुटबाक धमाधम शब्द होमय लागल। प्रत्येक चोट हमरा लोकनिक करेज पर बजरय लागल। धमगज्जर सुनैत सुनैत हमरा सबके झक लागि गेल। करीब 3 बजे भगीरथ झा आबि हमरा लोकनिकेँ उठा देलनि। बजलाह, आब चलल जाओ, भोजन कयल जाओ। हमरा लोकनिकेँ तऽ पैर उठेबाक साहस तऽ नहि होइत छल, किन्तु गृहपतिक दयनीय दशा देखि हुनका आओर अधिक दुख पहुँचायब उचित नहि बूझि पड़ल। अतएव हुनक तोषार्थ उठय पड़ल। गृहपति दूटा खराम हमरा लोकनिक आगाँमे राखि देलनि, परन्तु दुनू एक्के पैरक आओर खुट्टी ढील ढील करैत। हम घटकराजकेँ आग्रह कयलियनि तऽ बजलाह, भला कहू तऽ ई कोना भऽ सकैत अछि? अहाँ पहिरू। अगत्या हमरे पहिरऽ पड़ल। एक बड़का टा हुरुक देने भागीरथ झा हमरा लोकनिकेँ भीतर लऽ चललाह। दसे डेग चलल हैब कि खरामक खुट्टी पैरसँ फराक भऽ गेल। भागीरथ झा किछु अप्रतिभ भऽ बजलाह, कोनो हर्ज नहि, एहिठाम छोड़ि दियौ। ओसारा पर मोरीक कंगनी पर पैर धोबाक हेतु पीढ़ी आ पानि राखल छल। हम घटकराजकेँ कहलियनि, आगाँ बढ़ल जाओ। परन्तु ओहिठाम तेहन पिच्छड़ जल जे पैर रोपब कठिन। घटकराज जहिना पीढ़ी पर पैर रखलनि कि पीढ़ी ससरि कऽ ऐंठारमे चलि गेलनि। घटकराज ओहि संग लागल नीचा खसि पड़लाह। हम हाथ धऽ कऽ ऊपर खींच लेलियनि। भागीरथ झा लोटामे पानि लऽ पैर धोआबैत पुछलथिन, की किछु अभिघात तऽ नहि भेल? सोनमणि चौधरी बजलाह, नहि, केवल थाल लागि गेल छै। कनेक आओर जल मंगायल जाओ। भगीरथ झा सोर पारलनि, टुना बाबू, एक कलसी जल नेने आउ। मुन्ना बाबू कतऽ गेलहुँ? ओ गुना बाबू, गुना बाबू! जखन कोनो उत्तर नहि भेटलनि तऽ गृहपति स्वयं घलसीरी दिस विदा भेलाह। पाद प्रक्षालनक अनन्तर भगीरथ झा हमरा लोकनिकेँ घरक भीतर लऽ गेलाह। सम्पूर्ण घर अन्हार कुप्प, चारू कातसँ निमुन। बूझि पड़ल जेना हाथीक पेटमे पैसि गेल होइ। हम थाहि थाहि कऽ अन्दाज पर चलय लगलहुँ। तथापि एकठाम मड़ुआक ढेरी पर पैर पड़िये गेल। भगीरथ झा बजलाह, एम्हर आयल जाउ, एहि दिस पीढ़ी पानि अछि। पीढ़ी पर बैसला उत्तर घरक दृश्य देखल। सोझामे चाउरक कोठी, जकरा तरमे असंख्य मूस बियरि केने आओर कइएक मासक बहारन सोहारन जमा कयल, जाहिमे लोहियाक लोहिया केश। दोसरा दिस मचान पर टूटल फूटल पेटी आओर बाक्सक ऊपर मकइयक बैल, तमाकू आ पटुआक कचरा ढेरी कयल राखल। कतहुसँ मरल मूसक दुर्गन्ध आबि रहल छल। एक तऽ अन्धकारपूर्ण घर ओहिना भभकैत छल, ताहि पर ठाँव तेहन सड़ल गोबरसँ कयल छल जे नाक देब कठिन। आब भोज्य पदार्थक वर्णन सुनू। आगाँमे खाली थारी, सूपमे धना चूड़ा, एक बट्टामे मुँहठी काटल आम, पात पर नोन मिरचाइ, करैलाक अँचार आ खोरनाठ सन कारी गुड़। एहि सामग्री पर भगीरथ झा उचितियो करय लगलाह। अपने लोकनिकेँ बहुत कष्ट भेल। भोजनमे अतिकाल भऽ गेल। स्त्रीगण आइ एक व्रत कयने छथि, तेँ किछु विशेष और ओरियान नहि भऽ सकल। केवल नोन चूड़ा मात्र अछि। ई कहि ओ दू-दू लप चूड़ा हमरा दुनू गोटाक थारीमे राखि देलनि। बजलाह, आब चूड़ा भिजायल जाओ, कोनो संकोच नहि कयल जाओ। हँ, दही तऽ एखन सठल छै, थोड़े दूध छैक से नेने अबै छी। ई कहि भागीरथ झा दोसरा घरमे गेलाह। ओतऽ किछु खिस किछु फुसुर फुसुर होबय लगलनि। ध्वनिसँ बुझना गेल जे दूध देबाक प्रस्ताव पर विवाद छिड़ल अछि और विरोधी पक्षक प्रबलता अछि। किएक तऽ निम्नलिखित प्रश्नोत्तरी सुनबा स्पष्ट भेल। ई दूध इएह दुनू कोढ़िया ठोकसि लेत तऽ राति चौटा बालीके नेना की पीतनि इंगोर? बेस, नेनाके लेल थोड़ेक राखि लिअ आओर हम दऽ अबै छी। बस बस, रह दिअ, एहिमे से एको मिसिया नहि भेट सकैत अछि। बंगट पर एलनि तऽ बनकटही वाली छाली खोबथुन गऽ। ई महींस चौटा वालीके नैहरक छनि, ओ अपन दूध केहन देथिन? छुछ चूड़ा खा कऽ जायत, मनमे की कहत? बंगटके लैयो नहि जेतनि। आ हा हा, बंगटके जे रुपैआ देतनि से हिनके जेना बाँटि कऽ दऽ देतनि। बस, ओ दूध छुलहुँ तऽ हम तमाशा लगा कऽ देखा देब, से कहि दै छी। एतबा सुनलो उत्तर दूधक प्रतीक्षा करब मूर्खता होइत। अतः हमरा लोकनि आशा परित्याग कऽ चूड़ा भिजाबऽ लगलहुँ। किन्तु सोनमणि चौधरीके पानि ढारक काज नहि पड़लनि। किएक तऽ एक दू अढ़ाइ बरखक नेना कोम्हरोसँ आबि ठाढ़े ठाढ़ हुनका थारी पर लघी कऽ देलकनि। ओ जा हुम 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 करैत डाँटैत ता चूड़ाक ऊपर जलस्राव भइए गेलनि। भोजनक आशा पर पानि फिर गेल। तावत गृहपति आबि बजला, एँ, अपने लोकनि एखन धरि नैवेद्यो नहि देल अछि, हाथ किएक बारने छी? एँ, ई नेना एतऽ कोना आबि गेल? राम राम, ई की कऽ देलक? ई कहि भागीरथ झा ओकर दुनू बाँहि पकड़ि अपनासँ एक हाथे फराक फराके कऽ उठौने बाहर लऽ गेलथिन। हम अवसर देखि उठि विदा भेलहुँ। घटक राजो हड़बड़ा कऽ उठला, किन्तु हुनक खलबाट चानीक ठीक ऊपर सीकमे अचार लटकल रहनि। झोंकसँ जे उठला से माथ आ पातिल दुनू एके बेर भट्ट दऽ फूटल। माथसँ पातिल फूटल आ अथवा पातिलसँ माथ फूटल, ई तऽ नैयायिकक विषय थिक। परन्तु घटक राजक चोट धरि अवश्य लगलनि। हम कहलियनि, भोजन दक्षिणा तऽ भेट गेल, आब चलू घरबैयाके आबयसँ पहिने निकसि चलू, नहि तऽ गृहचण्डी भाँड़क दाम वसूल केने बिना नहि छोड़ती। हमरा लोकनि जान छोड़ा कऽ भगलहुँ। ओसारा पर जाँत, चकरी, ढेकी, उक्खरि आदि नाना विघ्न बाधा पार करैत दुरखामे लटकल लालटेनसँ टकराइत हुरुकमे बान्हल असगनीक फन्दासँ गर्दन छोड़बैत कहुना बाहर आबि कऽ फक दऽ निसास छोड़लहुँ। ओम्हर आङनमे भगीरथ झा क्रोधोन्मत्त भए चित्कार कयलनि, ई छौड़ा की करऽ ओहि घरमे गेल छल? आइ हम घेंट कटा दबा कऽ मारि देबैक। पाहुन सब बिनु खेने उठि गेल, हमरा की कहत? हमरा लोकनि दलान पर एलहुँ। ओम्हर आङनमे भीषण महाभारत मचि गेल। नेनाक माय नेनाके बाढ़निसँ झाँटय लगलथिन। कोढ़ियाके अपना घरमे पेट नहि भरलैक, तेँ छिछियायल ओहि कोठरीमे पात चाटय गेल छल। एहिसँ मरिए जाय सएह नीक। एहिपर वागयुद्ध होइत होइत परिणाम ई भेल जे नेनाक माय बच्चाके ठोंठ धेने ओकरा समेत इनारमे खसेबाक हेतु विदा भेली। हमरा लोकनि जाहिठाम बैसल रही ताहिसँ सटले एक कोलकीमे इनार छलैक। अतएव सभटा स्पष्ट शब्द रूपे कर्णगोचर होइत छल आओर भीतरक सभटा गतिविधि अनुमानसँ लक्षित होइत जाइत छल। हम सोनमणि चौधरीकेँ कहलियनि, घटक राज, आब अनर्थ भऽ रहल अछि। दू-दू टा ब्रह्म बद्ध होमऽ जा रहल अछि, तकर हत्या हमरे पर हमरे अहाँ पर पड़त। जाउ, धरियौन गऽ, नहि तऽ जँ एहिना चुक्की माली पाहुन बनल बैसल रहब तऽ थोड़बे कालमे हथकड़ियो पड़ि जायत। ताबत इनारमे चब्ब शब्द भेलैक। हम सोनमणि चौधरीके कहलियनि, चलू पड़ाउ ओहिठामसँ, नहि तऽ आब सभटा पहुनाइ बाहर हैत। तावत भीतर कोलाहल मचल, जा, वीरपुरवाली इनारमे खसि पड़ली। एँ, खसि पड़ली? दैबा रे दैबा, आब कोन उपाय हैत? नहि, वीरपुरवाली तऽ ओतऽ ठाढ़ छथि चौटावाली लग, बच्चे खसि पड़लै। नहि नहि नहि, बच्चा तऽ वएह छै डरियावालीके कोरमे, इनारक कंगनी टूटि कऽ खसि पड़लै। हँ, भटसिमरवाली जा कऽ भरि पाँज कऽ लेलथिन, नहि तऽ अनर्थ भऽ जायत। ई सुनि हमरा लोकनिकेँ कतहुसँ प्राण आयल। तावत गृहपति जनउ सुपारी नेने पहुँचलाह। ओ बुझैत छलाह जे आभ्यन्तरिक स्थिति बरतुहार लोकनिकेँ किछुटा विदित नहि छनि, तेँ सोनमणि चौधरीकेँ कहलथिन, अहाँक भावो कुशल क्षेम पुछैत छथि आ अनुरोध करैत छथि जे भैया एतेक दिनसँ कहियो कृपा किएक नहि करैत छलाह? हमरा लोकनि ठाढ़ भऽ उचितीक उचित उत्तर दैत कहलियनि, बेस तऽ आब आज्ञा देल जाओ। गृहस्वामी बजला, भला कहू तऽ कतहु भऽ सकैत अछि? एखन अपने लोकनिक सौजन्य तऽ भेबे नहि कयल अछि। राति सिद्ध भोजन कऽ आङनमे ऐँठ पानि हेरा पवित्र कऽ देल जाओ, तखन काल्हि जयबाक विचार कयल जायत। एहि घरक पीढ़ियो पानि तऽ देख लेब। भगीरथ झाक ई असीम धैर्य देख हम चकित रहि गेलहुँ। सोनमणि चौधरी कहलथिन, पीढ़ी पानि तऽ देखले देखल अछि। हिनका बड्ड जरूरी काज छनि, तेँ आइ छोड़ि देल जाउन। भगीरथ झा कहलथिन, बेस तऽ कमसँ कम बालकोके तऽ देख लियौन। हमरा लोकनिके पुनः बैसल जाय पड़ल। करीब आधा घंटा बालक बनि ठनि कऽ बाहर अयलाह। एखन हुनकर दोसरे साज देखबामे आयल। थकरल टीक, पोछ पोछल मुँह, लाल ठोप, गरमे सोनक यंत्र। भगीरथ झा बजलाह, इएह थिकाह हमर भातिज वेंकटेश्वर बाबू। हिनकासँ किछु पुछियौन। सोनमणि चौधरी पुछलनि, किंग पठेत? बालक टनकि कऽ उत्तर देलथिन, ब्याह करनम। गृहपति प्रसन्न होइत बजलाह, देखू केहन टनकि कऽ उत्तर देलनि। हम तऽ पहिने कहलहुँ जे बालक संस्कारी छथि। के किछु आओर पुछबैक? हम कहलियै, नहि, एतबेसँ बुझना गेल। आब किछु पुछबाक काज नहि। भगीरथ बजलाह, तखन परिचय पात लिखि लियौन। ई कहि ओ भीतरसँ दबात कलम कागज लाबऽ गेलाह। आङनमे पुनः खर भर प्रारब्ध भेल। कागज तऽ कनियाँ काकीके पेटीमे छलनि। दबात की भेलैक? चक्का पर राखल छलैक, फूटि गेलैक। के फोड़लक? पकड़ तऽ भोलबाके मोसि अछि। ओहो, अच्छा तऽ ललका रंग बाटीमे घोरि लिअ। कलम की भऽ गेलैक? काल्हि टुनमा लऽ कऽ खेलाइ छल। कहाँ गेल टुनमा? इत्यादि। करीब आधा घंटाक बाद गृहपति लाल रंग ओ काठी नेने पहुँचलनि। कहलनि, एखन मोसि कलम तऽ नहि भेटैत अछि, एहिसँ लिख लेल जाउ। भगीरथ झा घटक राजक वरक परिचय लिखबय लगलथिन। बालक बुधवारे महिषी, मातृक दरिहरे राजनपुरा, सखुआ पाँज, मातृमातृकक हरिअम्बे बलिराजपुर, कछुआ पाँजि, पितृमात्रक दिघवे सन्नहपुर, शशिपुर डेरा, फेटकटाइ पाँजि। घटक राज कहलथिन, बेस, आब गाम गेला उत्तर जे विचार हैत से अपनेके सूचित करब। भगीरथ झा बजलाह, बेस, से तऽ हेबे करतनि, किन्तु अहाँ हमर साक्षात मसियौत आबि गेल छी तऽ 2-4 दिन रहि कऽ आम खाउ। एहि बेर लाट कम्पू खूब फड़ल अछि। बहुत कठिनतासँ हमरा लोकनि वृद्ध महोदयसँ पिण्ड छोड़ौल। जखन ओहि घरसँ विदा भऽ किछु दूर एलहुँ तऽ भगवानसँ प्रार्थना करलहुँ जे हे भगवान, एहि आश्रमक रक्षा अहीँक हाथमे अछि, नहि तऽ एहन एहन सातोटा भागीरथ मिलि कऽ प्रयत्न करताह तथापि एहि घरक उद्धार नहि भऽ सकैत अछि। पुनः ओहि गृहस्थाश्रमके ई श्लोक पढ़ि कऽ प्रणाम कयल, सर्वदा कलहक्रान्तं कोलाहल समाकुलम अहर्निशं कुरुक्षेत्रे वन्दे सम्मिलित आश्रम, वन्दे सम्मिलित आश्रम। धन्यवाद। अहाँ सबके ई कहानी केहन लागल से कमेंट सेक्शन में जरूर बतायब। वीडियो पसंद आवे तऽ लाइक कऽ देबै, चैनल के सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद। गृहपति प्रसन्न हो